आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा लोकनि एहि क्रमबद्ध बाइबिल अध्ययन कार्यक्रम में शनै शनै आगाँ बढ़ि रहल छी। आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी बाइबिलक के आखिरी पोथी अर्थात प्रकाशनक पोथी के 3 अध्याय में पहुंच गेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि तेसर अध्याय सँ 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि देखब। एहिठाम हमरा सब एहि अध्ययन में कलीसिया के इतिहास के देख रहल छी कि सातों कलीसिया के इतिहास ओहि काल में अर्थात प्रथम शताब्दी में केहन छलैक। कलीसिया के इतिहास में सरदीस पेंतीकोस्तक कलीसिया प्रतिनिधित्व करैत अछि। ई काल लगभग ईस्वी सन 1517 सँ लऽ कऽ ईस्वी सन 1800 धरि चलि आबैत अछि। हम विश्वास करैत छी कि जहन ओहि काल में मार्टिन लूथर साहेब अपन 905 आ तकरा बाद शोधक राखने रहैत, जेना कि ओहि काल में लोक बजौने छलनि, तहन कलीसियाक दरवाजा के विषय में ओ कहैत छलाह। ई तऽ एकटा काल छल जे हमरा सभक सेवकाईक महान आंदोलन में सम्मिलित कऽ दैत अछि और यह बात कलीसियाक इतिहास में सेहो भेलैक। हमरा लोकनि एहि बातक कलीसियाक इतिहास सँ सीखैत छी। सरदीस जे लादिकिया के महान राजकालक राजधानी छल और ई एशिया माइनरक एकटा महान और पुरान नगर छल। ई तऽ पहिल वाला जगह छल बा अवस्थित छल और ई एकटा खोजबीन कयल गेल स्थान पर अवस्थित कयल गेल छल जे हरमोसक घाटी में अछि और समस्त ओहि प्रक्षेत्र में चट्टानक देवार एखनो अछि। ई तऽ बड उच्च कारणक अवस्थित में छलाह, अर्थात बहुत ऊंचाई पर अवस्थित ऊंच कारणक लेल कयल गेल रहैक। आ तहन बहुत पहिनहिये हमरा सब ओहि घाटीक ऊपर पहुंचल छलहुँ हेँ। प्रभु के एकटा महान दास अपन गवाही में एहि बातक कहैत छथिन। ओहिठाम हर प्रकारक के संस्कृति और व्यापार बढ़ैत लोक देखने छलाह कि उच्च प्रक्षेत्र बड छोट प्रक्षेत्र में परिवर्तित भऽ गेल रहैक आर जिनका नगर ओहि में अर्थात ओहि वास्तविक नगरी के ठीक नीचा में बनल गेल छलैक। पुरान नगर एकटा एहन स्थान छल जाहि में परिवर्तन भऽ गेल रहैक और ई बात दूटा नगरी के निर्माण कऽ दैत अछि। तहन ई अहाँ बाजि सकैत छी कि अहाँ एक वचन में नहि, मुदा एहि बातक बहुवचन में कहियौ। एहि पहाड़क रूप में परिवर्तित भऽ गेल रहैक। पठारी क्षेत्र नदीक द्वारा सबठाम सिंचाई भऽ जाइत रहैक और ई घुरि कऽ व्यापारक केंद्र भऽ गेल रहैक और ई अपन धनी भेलाक कारणे लोक बहुत नाम लैत रहै, किएक तऽ धन भेलाक कारणे हुनक नाम बहुत भऽ गेल रहनि। अर्थात ओहिठामक सिक्का अति आधुनिक छलैक, जे सिक्का पश्चिम और ओहिठाम से लऽ कऽ दोसर देश सब में सेहो गेल छलैक। हुनक अंतिम राजकुमार बड धनिक छलाह, जिनका रईसक अपन अधिकारी में एहि बातक कने आगाँ लऽ जाकऽ कहैत छलनि। ओ ओहि काल में संसारक सबसँ धनिक मनुख बनि गेल छलाह आ जतेक वस्तुक ओ स्पर्श केने छलाह ओ सब सोना बनि गेल रहैक। सरदीस पर अर्थात परसियोनक स्मरण सब राज सभक कयलथि जे सिकंदर महान राजा कहलाह। हमरा लोकनि एहि बातक देखै छी। तकरा बाद एनिट्योसूस राज कयलाह जे महान कहाबैत छलखिन और आखिरी में रोमी सब एहिठाम आबि कऽ राज कयलनि। हमरा लोकनि देखै छी ओहि परिस्थिति के, ओहि इतिहास के जतऽ ई कलिसिया बसल छली। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि टाइबेरियसक शासनकाल में एकटा भयानक भूकंप में एहि नगरीक सत्यानाश भऽ गेल रहैक। हमरा सभक युग में ओहिठाम एखन किछु कम बचल लोक अछि, अर्थात बहुत कम बात अछि। और एपोलोक मंदिरक खंडहर देखल जा सकैछ जे एखनो ओहिठाम जाकऽ देख सकैत छी, विद्यमान अछि। ई तऽ दोहरा मंदिर सँ एक छथि जे संसार में बचल अछि। साइबोकुल इफिसुस में डेना के रूप में जानल जाइत छथि, मुदा जहन अहाँ भूमि में प्रवेश करब तऽ ओ प्राकृतिक अर्थात ओ प्रकृतिक देवी बनि जाइत अछि। आ ओ तकरा एहिठाम ओहि बातक लऽ कऽ हुनका सभक या देवी छली। आर अपोलो सूर्यक देवता छलाह आ दोनों भाई बहिन छलाह। ई बड़ दूषित आराधना के जाने वाला काल अछि, किएक तऽ एहि काल में लोक सही रीति सँ परमेश्वरक आराधना नहि करैत छलखिन। मुदा जेनाकि इफिसुस में डैनाक आराधना छलैक, अर्थात होइत रहैक, अहाँ बाजि सकैत छी, सरदीस में बड़ बृहत रूप में ओ खोदाई के काज भेल। ओ सब पुनः और ओहिठाम आबि कऽ बनाबऽ चाहैत छलखिन और सब रोमी सड़क खोदि कऽ निकाल गेलनि, अर्थात निकासल गेल रहनि जे ओहिठाम अछि। जहन हम ओहि सड़क दऽ कऽ देखलहुँ हेँ, अर्थात जहन हम ओहि सड़क के देखलहुँ, हम बड़ उत्तेजित भऽ गेलहुँ हेँ। प्रभु के एकटा महान दास अपन यात्रा संस्मरण में अपन गवाही के बता रहल छथि। ओ कहैत छथिन कि जहन हम ओहि सड़क के देखलहुँ, हम बड़ उत्तेजित भऽ गेल छलहुँ, किएक तऽ प्रेरित पौलुस वही सड़क दऽ कऽ चलैत फिरैत छलाह। ओ सड़क अखन खोदाई में निकसल अछि। सरदीसक कलिसिया के दूतक ई लिखियोक, जिनका लग में परमेश्वरक 7 आत्मा और 7 टा तारागण छनि, ओ ई कहैत छथि जे हम अहाँक काजक जानै छी, अहाँ जीवित तऽ कहाबैत छी मुदा छी मुअल। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देख लेलहुँ हेँ। ई सबटा बात 7 टा आत्मा बाजि रहल छथि और 7 टा तारागण बाजि रहल छथि, किएक तऽ हमरा लोकनि एहिठाम 7 टा आत्मा आ 7 टा तारागणक विषय में देखै छी प्रथम पद में, अर्थात परमेश्वर सातों आत्मा। दोसर गप में एहिठाम परमेश्वरक सातों आत्मा ओहिठाम सरदीस में विद्यमान छथि। ओ तऽ परमेश्वरक आत्मा छनि, ई तऽ ओ छथि जे पवित्र आत्माक संसार में पठौने छलाह। आ जेना कि हमरा सब देखलहुँ हेँ जे सरदीस पेंतीकोस्तक कलिसियाक प्रतीक अछि। हमर मित्रवर, आजुक कलिसियाक परमेश्वरक आत्माक बड़ जरूरी छनि, बड़ आवश्यकता छनि। हम सोचै छी जे हमरा सभक तरीकाक, अर्थात एहि तरीकाक अपनेबाक अछि जे बड़ आवश्यक अछि। हमरा सभक ऊपर मसीह के पट्टीक आवश्यकता अछि और ई अहाँक समस्त समस्याक उत्तर छथि। प्रभु यीशु मसीह अहाँक समस्त समस्याक उत्तर छथि। सोच गप में यह भेल। हमरा सब गोटे के परम आवश्यकता प्रभु यीशु मसीह थिकाह, जिनका में मात्र पवित्र आत्मा वास्तविकता में निवास करैत छनि आ काज सेहो करैत छनि। और आजुक युग में पेंतीकोस्त कलिसिया में ई बड़ नीक जरूरत अछि, अर्थात पेंतीकोस्त कलिसिया के आजुक युग में बड़ आवश्यकता अछि कि ओ परमेश्वरक आत्माक अगुवाई में काज करैत। अर्थात करिया युगक के कार्य सियाह राति में पवित्र आत्मा एखनो एहि संसार में काज कऽ रहल छथि। ओ एहि बातक लऽ कऽ आगाँ जा रहल छथि कि अहाँ कोना कऽ अपन प्रभुक संगे अपन निहित संगति में बढ़ि रहलहुँ हैं। ओ मार्टिन लूथरक जकाँ लोकक हृदय में प्रवेश कऽ रहल छथि। ओ प्रभु के एकटा महान दास जिनक नाम जॉन कैवलिन रहनि, हुनके जकाँ प्रभु के लोकक हृदय में प्रवेश कऽ रहल छथि। हमरा लोकनि जानैत छी कि जतेक प्रभुक महान दास अपना देश में वा दोसर देश में भेल छथि, हुनका हृदय में परमेश्वर बड़ सच्चाई के साथ अपन योजनाबद्ध तरीका सँ काज एखनो कऽ रहल छथि। जरूरत अछि कि हृदय के खोलि के राखियौक। हम हुनक काजक जानैत छी, ई तऽ खंडन के काज अछि, अर्थात ई काज बड़ नीक अछि। याद राखब जे बदलाव विश्वासक द्वारा न्याय के काजक स्वरूप के नतीजा देवल जाइत अछि, अर्थात बदलाव के द्वारा अहाँक विश्वासक काज लोकक सन्मुख में प्रस्तुत होइत अछि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत। और यह ई विश्वास काजक जन्म दऽ दैत अछि। आजुक जे प्रोटेस्टेंट कलिसिया सब अछि, अर्थात जतेक उदारवादी कलिसिया आजुक दिन हैत, हम कहब ऐसा नीक शब्द होइत प्रगतिशील कलिसिया। अर्थात आजू के युगक जतेक प्रगतिशील कलिसिया अछि, जे प्रभु यीशु मसीह के वचनक प्रगतिवाद में विश्वास राखैत छथि, आराधना करबाक लेल ओ आबैत छथि, ओ परमेश्वरक वचनक ऊपर बहुत बेसी ध्यान नहि दैत छथि, जे हुनक आगूक बाटक अवरुद्ध कऽ दैत अछि, अर्थात हुनक बाट जे आगाँ जायवला छैक से रुकि जाइत अछि। हमरा सबक एहि बातक चिन्हबाक अछि जे समस्त प्रकारक सत्य जकरा खोजि कऽ निकालल गेल छल ओ संतृप्त नहि भेल अछि। उदाहरणक लेल हम विश्वास करैत छी जे प्रज्ञानवादक दर्शन आजुक परिप्रेक्ष्य में किछु काफी नहि अछि वा बहुत किछु नहि अछि, और ई दर्शन हमरा सबक युग में बड़ जोर पकड़ि रहल अछि, किएक तऽ आजुक युग में प्रज्ञानवाद बहुत बेसी पसरल जा रहल अछि। जागृत भऽ जाउ आर ओहि वस्तुक जे बाकी बचि गेल अछि आ जे मरीबा पर अछि हुनका हार करियौक, अर्थात हुनका दृढ़ करियौक, किएक तऽ हम अहाँक कोनो काजक अपन परमेश्वरक नजीक में पूरा नहि पयलहुँ हैं। हमरा लोकनि एहि बातक, एहि संदर्भ के, एहि दर्शन के प्रकाशनक पोथी 3 अध्याय तक 2 पद में देख सकैत छी। एहिठाम परमेश्वरक आत्मा बाजि रहल अछि कि हम खंडन कऽ रहल छी कि कोनो काज अहाँके जिंदगी सँ जे होयबाक चाही हम तकरा अखन पूर्ण होइत नहि देखैत छी। ई खंडन करबाक दोसर शब्द अछि, और यह ओ नैतिकता अछि जाहि बातक हमरा सब गोटे के रहबाक अछि। और ई चेतौनी के एकटा अलग शब्द अछि जे सदी के अर्थात जे सरदीस कलिसिया के विषय में बताबैत अछि। अब जेना कि हम बाजने छलहुँ हैं जे साहस कऽ कऽ सरदीस के कलिसिया के जे पहाड़क ऊपर बसल छली हुनका मजबूती के साथ स्वयं के प्रभुक सन्मुख में अनबाक अछि। आजुक युग के कलिसिया के सेहो यह मुख्य काज छनि। एक एकटा प्रवेश दक्षिणी प्रक्षेत्र में रहैक और पुरना काल में मात्र ओहि फाटक दऽ कऽ केओ नगर में प्रवेश पाबि सकैत छलाह। एतद सबके एके ठाम अपन संपूर्ण परिचय का दऽ कऽ नगर में प्रवेश पाबि जाइत छलखिन। मुदा इतिहास बताबैत अछि कि 2 बेर ओहिमे घुसपैठ अर्थात घुसपैठिया सेहो प्रवेश कऽ गेल छलाह। एहि बातक विश्वास लोक करैत छथि जे घाटीक ऊपर केओ नहि आबि सकैत छलखिन, जे मनुखक एहि विधा में समझाबैत अछि। और प्रहरी सब सुति गेल छलाह, अर्थात जहन प्रहरी सुति गेलथि तहन लोकक मौका भेट गेलनि आ लोग वही फाटक दऽ कऽ नगर में प्रवेश कऽ गेलखिन। 549 बीसी में अर्थात 549 ईस्वी पूर्व में जहन साइरस के मिदियानी मिजा ओहि प्रवेश दऽ कऽ गेल छलाह और पुनः दोबारा 218 ईस्वी पूर्व में एंटीकोस महान एहि नगरीक ऊपर अपन अधिकार कऽ नेने रहैत, किएक तऽ किछु लोग सुति गेल रहैक। अर्थात सुतलाक कारणे ओहि महान नगरीक ऊपर दुश्मन आबि कऽ अपन अधिकार कऽ नेने रहैक। इतिहासकार एहि बातक बाजैत छथि और ओ सब ध्यान नहि दैत छलाह। और परमेश्वर प्रभु यीशु मसीह एहि संदर्भ में सरदीसक की कहैत छथि, अहाँ जागल रहू और ध्यान करैत रहू, किएक तऽ पूर्व कालक इतिहास सँ हम 2 बेर लुटा गेल छलहुँ। और एहिठाम एहि कलिसिया सँ ओ कहैत छथि जे सुति कऽ नहि रहू, अर्थात सुतल नहि रहू, जागृत अवस्था में रहू। मोटामोटी अवस्था ई बनि गेल अछि जे प्रोटेस्टेंट अर्थात जे प्रगतिशीलवाद आजुक कलीसिया के एकटा शब्द अछि, प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक बातक दर्शनक बिसरा गेल अछि। आर किछु लोक ई तरीका के बनौने छथि जे हुनका आबै सँ पूर्व किछु करबाक छनि। हमर मित्रवर, हमर कलीसिया के प्रथम काज अछि जे हुनका अर्थात प्रभु यीशु मसीह के कलीसिया के केंद्र बिंदु बना दियौक। हुनक आगमनक विधाक ऊपर स्पष्टता सँ विचार राखियौक आ प्रभु यीशु मसीह के संपूर्णता पर विश्वास राखियौक। हुनक संपूर्ण ईश्वरत्व पर एको रत्ती संदेह नहि करियौक। यह बात विश्वासी के कलीसिया के मुख्य काज छै। तन प्रगतिशीलवाद जाहि कलीसिया के हम नाम देलहुं, नीक रहत कि ओहि कलीसिया के विश्वासी के कलीसिया कहल जायत तऽ बेसी नीक रहत। ई बेसी नीक शब्द अछि। हमरा सब ई तऽ नहि जानै छी जे मसीह महिमा में दोबारा औताह आ कहिया औता, ई हमरा लोग के नहि जानै छी। मुदा पवित्र पोथी बाइबल कहैत अछि कि ओ अपन संपूर्ण महिमा में एहि संसार में एहि धरती पर दोसर बेर अबैया छथि। तहन एहि बातक ऊपर संदेह नहि करबाक छै। हाँ, वास्तविकता तऽ ई अछि जे कलीसिया के उठावल गेनाइ कखनो भऽ सकैत अछि। ई कलीसिया के एहि बातक लेल तैयार रखबाक अछि। तिथि पक्का नहि अछि आ नहि ओ काल पक्का अछि जाहि मे ओ औताह, और एहि बातक ओ कारण बतौतथि जे कलीसियाक बड एकटा भऽ कऽ काज करबाक अछि। अर्थात समस्त कलीसिया के एकटा कलीसिया भऽ कऽ प्रभुक लेल व्यग्र भऽ कऽ काज करबाक अछि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइते। आर हुनक ई आशीषक एकटा आशा के संचार करऽ वाला बात के रूप में देखबाक अछि। तिमुथियुसक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 13 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। तीतुसक पोथी 2 अध्याय आ तकर 13 पद। और ओहि धन्य आशाक अर्थात महान अपन परमेश्वर और उद्धारकर्ता यीशु मसीह के महिमा के प्रकट होयबाक बाटक जोहित रहू। तीतुसक पोथी 2 अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। प्रभु की महिमा छनि, ओ चाहैत छथि कि जतेक विश्वासी कलीसिया अछि अर्थात जतेक प्रगतिशील कलीसिया अछि, ओ बाजि रहल छथि कि अहाँ सब सावधान रहू, किएक तऽ प्रभु अबैया छथि। हुनक पुत्र प्रभु यीशु मसीह जे एकलौता छथि, ओ अपन महिमा में एहि धरती पर पुनः आबि रहल छथिन। किएक तऽ हुनक काज प्रभु के सन्मुख में पक्का नहि छनि, किएक तऽ ओ सब वचनक अधिकारक नहि जानैत छथि। संपूर्ण रूप में मनुख एहि बातक कहैत छथि। मनुखक न्यायक आधार संपूर्ण रूप में विश्वासक परखक ऊपर होइत अछि, मुदा ओ सब बहुत बातक खोजबीन नहि कयलथि, किएक तऽ प्रेरितक कलीसिया में परिवर्तन नहि आबैत अछि। किएक तऽ प्रेरितक कलीसिया में परिवर्तन नहि आबैत अछि। एतद अहाँ याद करियौक जे अहाँ केहन शिक्षा प्राप्त कयलहुँ हेँ। एहिठाम प्रकाशनक पोथी 3 अध्याय के 3 पद कहैत अछि कि एतद अहाँ याद करियौक जे अहाँ केहन शिक्षा प्राप्त कयलहुँ हेँ आर सुनने छलहुँ हेँ, और ओहि में बनल रहू और मौन फिराउ, आ जँ अहाँ जागृत नहि रहब तऽ हम चोरक समान आबि जायब और अहाँ कहियो नहि जान पायब जे हम कोन घड़ी में अहाँक ऊपर आबि जायब। परमेश्वर अपन आबे के विषय में सांकेतिक दऽ रहल छथि, चिन्ह दऽ रहल छथि कि हम कोना कऽ आबि जायब, कोनो घड़ी निश्चित नहि अछि। हाँ, ओ कहैत छथिन कि हम चोरक समान पलक झपकते अहाँक सन्मुख में अहाँक ऊपर में विराजमान भऽ जायब। आब स्मरण रखबाक अछि जे की अहाँ प्राप्त कयलहुँ हेँ वा कोना कऽ प्राप्त कयलहुँ हेँ, आर ओहि बातक ध्यान में सेहो रहू और मोन फिराउ। हुनका सभक बड़ नजीकी सँ एहि बातक सिखाबियौक। एहि बातक सिखेबाक अछि किएक तऽ हुनका अब प्राण देबाक रहनि। हम जतेक महान संत सबके देखे छी जे संत सब महान सुधारक काज कयने छलखिन, ओहि आंदोलन में ओहि आंदोलनक लेल ओ सब केओ सबटा कथा के जमा चुकल रहैत। उदाहरणक लेल जहन हमरा सब विश्वासी के कलीसिया के वचनक अधिकारक गमा चुकल छी, मुदा ओ तऽ एहि दर्शन सँ पूर्णतः फरक अछि, अर्थात पूर्णतः अलग अछि। हमरा में से बहुत रूढ़िवादी कलीसिया सब सेहो प्राचीन बातक ओहि बातक हिम्मतगिरी करैत छथि वा ओहि बातक हिमायती छथि जे आजुक युग के प्रचंड कारण अछि। किएक तऽ हमरा सब मसीही थिकहुँ जे स्वयं के विश्वासी कहैत छी, कि वस्तुतः वास्तव में अपन कलिसिया में हमरा सभक आचरण एकटा विश्वासिक जकाँ अछि। ई भावनात्मक बात नहि अछि, ई बड प्रगतिशील कलिसिया के एकटा बात अछि, अर्थात प्रभु के दासक एकटा बात अछि। अर्थात सही अर्थ में जतेक लोग मसीह यीशु पर विश्वास राखैत छथि, हुनक महान दर्शनक अपन जिंदगी में अपनाबैत छथि, तकर बात अछि। साहस करबाक अछि कि ओहि दर्शन पर, जे दर्शन कलिसिया के देवल गेल छनि, कलिसिया की ओहि दर्शन पर स्थिर अछि। ई तऽ अपन बातक, अपन विधा के सार्वभौमिक विधा में बदलि दैत छथि। यह तऽ मसीह के आत्मा अछि आ हुनक आधार छनि। आ जँ अहाँ सावधान नहि रहब तऽ हम चोरक जकाँ आयब और अहाँक एहि बातक ऊपर बड़ चिंता होइत, किएक तऽ संत पौलुसक काल में टर्कीक भौगोलिक स्थिति आजुक भौगोलिक स्थिति सँ बिल्कुल भिन्न छलैक आ पहाड़ सब जतेक ऊंच ऊंच ओहि काल में छलैक ओतेक आजुक युग में नहि अछि, किएक तऽ सरदीसक लोक ई नहि जानैत छलाह कि जे प्रभु यीशु मसीह कहिया औता, आर हमरो सब एहि बातक नहि जानै छी कि प्रभु यीशु मसीह कहिया आबि रहल छथि वा कहिया अबैया छथि। हाँ, सरदीस में अहाँक एहिठाम किछु लोक छथि जे सब अपन अपन वस्त्रक अशुद्ध नहि कयलाह, ओ श्वेत वस्त्र पहिरने हमरा संगे घुरताह, किएक तऽ ओ ई योग छथि। प्रकाशनक पोथी 3 अध्याय तकर 4 पद में एहिठाम परमेश्वर एहि बातक बड़ स्पष्ट कऽ रहल छथि। इसरायली में कहियो एक काज नहि कयल गेल छल जे राष्ट्रीयताक बताबैत अछि, मुदा किछु लोक छलाह जे परमेश्वरक लेल नीक छलाह। एहिठाम कलिसिया सँ ओहि बातक बाजि रहल छथि के तऽ प्रभु यीशु मसीह। लूका रचित सुसमाचार तकर 12 अध्याय आ तकर 32 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। ओ कहै छथि कि हे छोटका झुंड, नहि डेराउ। एहिठाम विश्वासी के छोटका झुंड के पिता परमेश्वर संबोधन कऽ रहल छथि, हुनक पूत संबोधन कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि, हे छोटका झुंड, नहि डेराउ, किएक तऽ अहाँक पिता के ई भावल छनि जे अहाँ को राज दैत। 32 पद में एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ हैं। आर अब जे वचनक माध्यम सँ जे बचल अछि, आसर्ति कयल गेल अछि, एना तऽ हम बड़ नीक बनेबाक लेल एहिठाम आबै छी। हम तऽ एहिठाम परिवर्तन करऽवला अगुआके देख रहल छी और ओ रहैत, अर्थात ओहि काल में जहन मार्टिन लूथर साहेब आर जॉन काल्विन साहेब सब अपन कान्हा पर प्रभु काजक नेने छलाह, ओ सब एहि बातक बड़ स्पष्ट कऽ देने छलथि कि प्रभुक वचनक छोड़ि कऽ आर दोसर कोनो बात कलिसियाक लोकक पेट में जँ नहि पचैक तऽ बड़ नीक रहतैक। प्रभुक एकटा महान दास छलाह, ओ एहि बातक ऊपर अपन लोकक एहि भूमि में बहुत किछु करबाक लेल बाजने छलाह। हम तकरा बात छलहुँ हेँ, ओ बड़ महान बात छलाह, अर्थात ओ बहुत महान एकटा विश्वासी कलिसिया के सदस्य रहे। ओ एकटा पोथी लिखने छलाह। ओहि पोथी में ओ अपन जिंदगी के संवेदनशीलता आ तकरा बाद जिंदगी के घनघोर तकलीफ आ तकरा बाद जिंदगी में महान प्रभु के काज आ महान हरखित अवस्था के बतौने रहैत। ओहिठाम बतौने छथि कि हम बहुत लोकक प्राण बचौने छलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु हमरा संगे छलखिन। तकरा बाद एकटा प्रभुक महान दास जे मनुख रहैत, जे बहुत लोकक प्राण बचौने रहैत, हुनके द्वारा महान काज भेलैक। हमरा लोकनि एहि दुनिया में हुनका जानैत छियनि, शायद अहूँ हुनक नाम सुनने होबनि। हुनक नाम रहनि जॉन वेस्ली साहेब, जे संपूर्ण संसार में मेथोडिस्ट कलिसिया के निर्माण आ तकर स्थापना केने छलखिन। ओ अपन देशा के महान त्रासदी सँ बचौने रहैत, जाहि कारणे एकटा महान देश बचि गेल रहैक। दोसर गप में सुधारवाद मसीही जिंदगी के एकटा महानतम विधा थिक। अब हम अहाँ सँ विदा चाहैत छी, किएक तऽ अहाँ सँ विदा लेके हमर बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ सँ भेंट हैत। ताबैत यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।